खेत दिसन खेतमे पानि तानि छै कि नहि छै बकरी तकरी ने दए देने हेतै गे हो गे चलि कहियो तऽ जे एलियै ने माथन बुझली ने कोइ आबैत न हुआ देखी छोकरियो तऽ हुआ। देखबो करी ने गे कोनो आबतो हाँ हेतो गे, बुझै नहि कोइ आबैत छी न हुआ। ए गाम के लफुआ छोड़ा समझे तहिना हाँ करैत गे, रहै छै बड़ी लफुआ छोड़ा सन। देखबो करी आबै छौ कि नहि आबै छौ पछाड़ी मे हाँ, देखै छियै रुक। हे गे हाँ। गे ओतऽ के छै गे ना गे गे ओतऽ गे गे ओहि झोकरी ला हाँ गे ठीके कहली गे गे देखी गे चल ना उछाल के सोचि पारबै ओना नहि हाँ, जेतौ ठीके चल जा। कहली अच्छा आ बुझना छी ने की करऽ पड़तै हँ हल्ला नहि कर भागि जेतौ ठीके छै ओतऽ छेबे केलै देखै छली से नहि की पता छली बकरी देख लेली हमरा आरके कथी देखली से की देखली कुछो नहि देखली कुछो नहि देखली कथी रहबै कथी लए मारै छी कथी देखै छली ओहिमे कुइयो नहि जा दिन दुइया दिन एलियो दुइया दिन दुइया दिन कथी लाबै छी हम बकरी देखै ला बकरी देखै ला आबै छी नहीं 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 वो कान पकड़बा तोड़ि देलकै राना पकड़ै छियै हम अपने पकड़ लिए जे नहि भेलो लिए देखी तऽ केना केना लागलै जे कान पकड़ लगलै आइ दिन से तऽ ककरो नहि ककरो ना बजा कऽ नहि कहबी नहि तोरा आर कहै छी ने कथी लाबै छी से नहि कहबी ना नहि कहबो कान पकड़ के नहि कहबो कान दुनू पकड़ हाथ कान पकड़बी देखबी ना ले दुनू अपना में बंधा अलग जे हुलकी मारत गेल ना आगे आइ दिन से जे देख गेल जो। कान पड़ देबो मोगी चुपचाप मुँह मुँह ना ना आइ दिन से जदी देख लेबी आ ककरो जे कहली न अखन तऽ एहि लाख मारबी अखन धान मे गोड़ के बो नहि हम अपन धान देखै लए नहि एबै तोरा आरके कथी लए आबै छी जल्दी भाग राख लाठी ओकरा राखि मारि दिया। ओकरा मारिए के तऽ मारि तऽ लेलही ओकरा ले यदि कहिए तो घर में जाके तऽ की करबी गलती तऽ अपने आर के भेलो छौ ना ना जरना एक गोठा राखि दे ने ओहिमे आ मकान घर बना इज्जत कतऽ रहतू सएह तऽ आइ नहि टॉयलेट में झड़ा फिरल जे गेल रहतियै तऽ आइ आइ तऽ नहि लुड़की मारतियै देखतियै सएह तऽ कहियो सएह अपने गप ढने गाम समाज में सब रखने छै अपन अपन घर में नहि यूज चल करै आइ छै अपनो आर के ओकरा सफा करबै टॉयलेट आ सबके कहबै सफा सबके करै लए समझेबै जे केना कतबो केना धनिक रहतै ने ओहिसँ नहि छै हँ। मगर चरपी नहि रहतै ने तऽ आइ इज्जत काल्हि कतौ नहि आबै रहतै। छै कनिया बहुरिया तऽ कहै छै घोघ काटना रहैया ते आ पछुआर मे गेलै तऽ हुलकी देखलकै मारि ने। लेलकै तखनी इज्जत कतऽ रहलै हँ, ओ वएह। घोघ के कोनो काम पर हँ, चल भेलै? अपन सफा करबै चल सफा करबै सबके सिखेबै।